देखियौ ने के गेट ढक ढकाबै छै। के छै जे गेट पीटै छै भोरे भोरे? दरोगा साहिबा। चल बाहर निकाल, चल। देखो अंदर कौन है, सबको बाहर निकालो। अरे निकल बाहर, बाहर निकल, चलो बाहर, बाहर चलो, चलो चलो, हट, चलो। बाबू, बाबू, बाबू। थाना चल, चल थाना चल। मैडम, ये भी थी। ये भी थी? हाँ। इसको भी ले चलो, दोनों को थाने पे ले चलो। चल चल जल्दी। चलो। अरे चलो। चल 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 थाना। कहलहुँ दरोगा साहेबा चेम्बर में छथिन अपने? हाँ हाँ, चेम्बर में ही है, जाइए, मिल लीजिए। ठीक है, आबे। जय हिंद सर जी। सर, अरेस्ट कर लिया गया है जी। सर जी, जी, जय हिंद सर, जय हिंद, जय हिंद। नमस्ते मैडम। कहलहुँ हम जे एफ I R दर्ज करबेने छलियै, ओकर की भेलै? अरेस्ट कर लिया गया है दोनों को, थाने में बंद है। अरेस्ट कर लेलियै? जी। कनि बजाउ तऽ हुनका, बजाउ आ पूछै छियै कि की करतै हमरा माय बेटा के, रखतै कि नहि रखतै। कनि बजा के अपने से पूछियो मैडम, बजा के कनि पूछियो। ठीक है, ठीक है, बुलाते हैं। Are के पांडे। जी मैडम। उन दोनों को लेकर आओ। ठीक है मैडम। जल्दी जाओ। कहलियो बौआ, पूछि लिही बाबूके, खर्चा देतौ कि नहि देतौ, कि अपना सब बौआइते रहबी? फाइनल कऽ ले एगो, कते दिन बौआइत रहबी, आँय? हाँ माय, उएह दुआरे तऽ आयल छियै थानामे। आइ पकिया कागज बनाइए लै छियै कि ओकर की करना छै। अपना सब भरि जिंदगी एनाहिते रहने बने बौआइत रहबही कि ओहि घरमे रहै देतै कि नहि रहै देतै, सबटा फाइनल आइ करबाइए लै छियै ने। चल चल। बैठो। क्या करना है आपको? जेल भेजे कि इन लोगों को हक हिस्सा दीजिएगा? शर्म नहीं आती है आपको? बेटी उम्र की लड़की से आपने शादी किया। अरे, अपना उम्र देखिए और इसका उम्र देखिए, कितने का फर्क है। पहली पत्नी के रहते हुए आपने दूसरा शादी किया, शर्म नहीं आई आपको? आपको तो बेटे का घर बसाना चाहिए था, लेकिन आप तो अपने ही घर बसाने लगे। ये जवान बेटा है आपका, इसकी शादी ब्याह करते, घर में बहू लाते, लेकिन इसका शादी छोड़ के खुद की शादी कर लिए। मैडम जी, एहि मर्दाबा से पूछियो, हो हिस्सा देतै कि नहि देतै हमरा। हम बेटा लोग कते दिन बुआइत रहू। जहिया से शादी विवाह केलकै, तहिया से हमरा देखभाल नहि करैया, एक रुपया खर्चा नहि दऽ रहल यऽ हमरा। एकरा खूब मानदान करै छै, हमरा किछो नहि करैया। आ एतबे ने मैडम जी, पता चलल हन कि जते जमीन जता है, मौगी के नाम से कर रहल छै। अगर एहि मौगी के नाम से कऽ देतै, तऽ फेर हम दुनू माय बेटा कतऽ भटकैत रहबै? ए, पत्नी तो तुमने दो दो को कर लिया, लेकिन इसको क्यों नहीं खर्चा देते हो? बोल नहीं हो रहा है, गुबर गुबर मुंह ताकता है। बोलो अरे। की कहू मैडम, हाथ के मेहदियो नहि छूटल, हमरा त्यागत कऽ देलक। और आइ तक जे हमरा से कहियो प्यार नहि करलक हन, जे चाही से किछु नहि करि रहल यऽ। हम एनाहिते बेटा लऽ कऽ बौआयल फिरै छी। एते गो केना केना हम बेटाके बना लेलहुँ, से हम जानै छी। माँगि माँगि के चचाके दोसर ओतऽ तकरा पाललहुँ हन बेटाके। एकरा एहन कसाइ तऽ कतहु नहि देखलहुँ हन। ए, पत्नी रो रही है, काहे नहीं बोल रहा है रे? बोलो ना कुछ, बोलो। ई जे कहलक से बात अहाँ सुनि लेलियै, तऽ हमरो पक्ष सुनबै ने कि हम की कहऽ चाहै छी। देखियौ मैडम, एकरा हम शुरुएसँ पसन्द नहि करै छियै। हमर बियाह हमर बाबा जे छै, जोर जबरदस्ती एकरासँ करबेलक। ओहिमे मैडम, हमरा बाबुओके कोनो जुति नहि चलै, कोनो जुति नहि। बियाह भेल आ जखन हम एकरा लऽ कऽ घर एलहुँ मैडम, आ एकर जे थुथुन देखलियै हम, तऽ हमरा तऽ जे छै से पैर तलका जमीन घिसकि गेल। मैडम, हमर पर्सनैलिटी देखियौ आ एकर देखियौ, आ एकर देखियौ। देखिया आ नहीं के बेटा मैडम मैडम मैं सीधा आके मार दे हमो से बात के अरे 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 शांत हो जाइए। का तू बेटा जनमल ही सकिया हाय ओइ समय में हम पानी प्यार भरलो क्या तो बात नहीं भेलो आ ई आइ तो हमरा छोड़ देली हाय मला छोड़बौ ने तोरा मैडम ई हमर बेटा छै है नहि ई हमर बेटा कतऽ से हेतै ए बघा पोता ई बेटा नहि छौ हाय ई छिया कतऽ मैडम मैडम छोड़िए उसको छोड़िए कानून के हाथ में मत लीजिए अब ककर छै से हम किया ने गेलियै देह के गंजन कऽ के आ कहै छै हमर बेटा नहि है हाय आ नहि के छै भऽ गेलै मैं मैं मन खराब हो तोरा एते नहीं बाज नहीं बाज अखन थाना में आयल छ केना के बाज गेलै नहीं नहीं। एतै गे तू कथी लए घबराइ छै ई की बुझि रहल ये बस बस बीपी लो भऽ जेतौ तोरा बस नहीं बाज जे कहियौ मैडम हम एकरा बेटा नहि मानै छियै ने पहिले मानलियै ने आइ मानै छियै ने कहियो मानबै आँय बियाहके बाद तऽ हम एकरा छोड़ि देलियै आँय तऽ ई बेटा जनमलै कतऽसँ कतऽसँ जनमलै जब हम एकरा लग रहबे नहि केलियै तऽ आगे पांडे ऐसा कीजिए इन सबको ले जाइए और डीएनए टेस्ट करवा के ले आइए हो करवा तोहर बेटा हतौ छाती पर चढ़ि के मुतबौ चलिए चलिए चलो चलो ई दोसर के जनमल छौ चलिए। दोसर के जनमल छौ हाय चल मैं चल गेदाय गेदाय आइ गाँव घरमे अजीबे लीला तमाशा होइ छै आँय बेटा कऽ देलकै या बाप पर केस आँय आ दरोगा पुलिस वाला या थाना से आ पूरा परिवारे के लेल चलि गेलै आँय केना नहि करतै के हक हिस्सा नहि देतै बेटाके तऽ केस फौजदारी करबे करतै ने आँय आ बेचारी लग पासपुर वाली काकी के छोड़ि देलकै आ कलकत्ता चलि गेलै आ ओतऽ से जे बियाह कऽ कऽ लेलकै तै मौगी के जोरे भरि भरि दिन रहै छै बुढ़बा बुढ़ौरा घरमे घुसियाय आँय आ ये बेचारी बुढ़िया के देखै ला नहि चाहै ही आँय बेचारी बुढ़िया सोहागिन हो का मसमाइत के जिंदगी जियै है आँय आ तब जाके बा ओते टाके बेटा है रेखती के बुढ़बा हक हिस्सा दीती के आँय? कोन जरूरी छलै दोसरा बियाह करे के आँय रगसुर वाली काकी छेबे छलै या बेटा छेबे छलै एकरे हक हिस्सा दीती के यही घर वाली के रखती के से न ई बुढ़वा बुढ़ारी में की करके जुआन की बो उठा के लियल या आ भरि दिन घर में घुसियाल रहे है बढ़िया कहलकै ने चुनालाल बौआ से जाके केस कऽ देलकै आँय ओ आब ने बुढ़वा बुढ़ौरा के बकैती छूटतै आँय जेहल में जे चक्की चलतै तब आँय बड़ा बदमाशी बुढ़वा बुढ़ौरा बजर खसुआ नहीं तन देखने आबै छै रगवासपुर वाली काकी के आँय न तऽ कहतै एते किछु भऽ गेलै आ एको बेर लछतरपुर वाली नहि एलैए हँ गेहूँ धऽ कऽ तऽ धैये देलियै अभी काम काज कोनो नहि जा छियै कनिका बुढ़िया के अगना हँ हे गुरु महाराज हे सूरज महाराज हमर सोहाग लौटा दे जय हो सूरज महाराज जय हो जय हो जय हो हे गुरु महाराज हम अबलाके जिंदगी हम गुजर रहल छी एगो बेटा लऽ के ओकरा हक हिस्सा दिया दियौ हँ हो उगलाहा जय हो उगलाहा तुहे जनिहा जय हो उगलाहा की करै छथिन ये रघुवासुर वाली काकी की कहै छी कनिया अखन ते नहेलू हन सूर्य के जल देलियै हन जाइ छी गौर पूजै के ये हमरा हे भगवान आय ये काकी उ घर वाला तऽ अहाँके देखो ला नहि चाहैया आय जा के दोसर बियाह शादी कऽ के बब के लऽ के उब डूब भेल हबे अहाँ ओहि मर्दाबा खातिर गौर पूजा करै छियै की करियै कनिया आँय केहनो छै तऽ सएह तऽ छै ने सिन्दूर तऽ देने छै ई सब तऽ ठीक छै किछु किछु बात सुनलियन हन ई सब केस कऽ देलखिन हँ आ पुलिस सब अलै तऽ उठा कऽ ले गेलै लऽ नहि जेतै हँ हमरा हक हिस्सा नहि देतै तऽ हम की करियै से कहू ने खाय पियै लए दैए ने किछु दैए आँय दोसर शादी केलकै हन ओकरा पूरा सम्पत्ति ओकरे देतै तऽ हम केना छोड़ि दियै से कहू हमरा बेटाके देखऽ नहि चाहैए आँय एको रत्ती होइ छै ने बापके किछु बाजि कऽ दियै बेटाके आ से तक नहि दैए आँय केना हम छोड़ि दियै हम तऽ बेटे लऽ कऽ रहबै तब किछु तऽ सोचबै ने बेटा लए कि नहि सोचियै आँय हम मरि जेबै तऽ बेटा रहतै कतऽ ओकरा लए नहि हम सोचबै तऽ भटकि जेतै कि नहि भटकि जेतै मैं तोरा ई सब सोचे के कोई जरूरी नहीं छौ दरोगा साहेबा फोन केने छलखुन आबै छथुन उएह डीएनए टेस्ट जे करेलकै हन ओ रिपोर्ट लऽ के आबै छथुन रिपोर्ट लऽ कऽ आबै छै बौआ? हँ ओहिमे पता चलि जेतै केकर जनमल छियै हम नहि छियै हँ ओहिमे तऽ पता चलि जेतै ने गे ओहिमे केना ने पता चलतै हम थोड़े झूठा पकड़ेबै। पकड़ेतै तऽ हमर मरदाबा पकड़ेतै, तब ओकरा पता चलतै की छै आ नहि छै से। आँय? हमरा कहैए कन कि ई हमर बेटे नहि यऽ, हमर जन्मले नहि यऽ। आँय, जब हम ओकर जन्मल नहि छियै तऽ हम कतऽसँ एलियै? आसमानसँ टपकि गेलियै? कहाँ गए टिकधारी? बाहर निकलिए। जी मैडम। ओ, आप यही हैं? जी। चल लीजिए, डीएनए टेस्ट का रिपोर्ट आ गया, खुद पढ़ लीजिए। लीजिए। आप तो कह रहे थे कि आपका बेटा ही नहीं है वो। हाँ, तो फिर ये डीएनए मैच कैसे किया? इसमें तो दिखा रहा है कि साफ साफ आप ही का बेटा है। तो बोलिए ना कि झूठा है रिपोर्ट, आपका बेटा नहीं है। हाँ। बजर खसुआ टुनकी वाला, तू तो कहै छले मौगी के दम हम कहियो सटले न छी, त ई बेटा कतऽ से एलो? हैं सब बजर खसुआ टुनकी वाला कहिता। टिकीधारी, इंसान बन जाओ इंसान, नहीं तो तुझ जैसे जानवर को ना इंसान बनाना हम लोगों को आता है। ले जाके थाने में इतना मार मारेंगे कि इंसानियत बन जाओगे। मैडम जी, हम माय के लऽ कऽ चलि एलहुँ। की निकललै रिपोर्ट में? देखिए, आप लोग घबराइए नहीं, रिपोर्ट कह रहा है कि आप इन्हीं का बेटा है। देखली मैं, देखली, हम कहै छलियै ना रिपोर्ट कोनो गलत नहि भऽ सकैया। आखिर उएह भेलै। आ ई दोगला बाप हमरा कहै छलै हम तोहर बापे नहि छियौ, तू हमर बेटे नहि छै। अरे, किसी के कहने से हो नहीं जाता है। आज से आप लोग इसी घर में रहिएगा, इसी घर में, और आपको सारा हक हिस्सा देगा ये आदमी। अब ठीक है कोनो ना? तरह के दुख तकलीफ नहीं ने देते हमरा दुनू माय बेटा के? नहीं देगा, और अगर कुछ ऐसी हरकत किया भी तो आप मुझको फोन कीजिएगा, ठीक है? मैडम, अहें छलू से हमरा हक हिस्सा दिया देलू। बौआ, हिनके वजह से ने पप्पा मिल गेल हैं। ई नहीं रहती तो सब चीज तो नहीं मिलती, तो पप्पा तोरा नहीं हक हिस्सा मिलती। तो की कहूँ मैडम, सोहागिन भऽ के विधवा के जिंदगी हम जी रहल छलू। हमरा हरदम बेटा हमरा पूछैत रहै छलै, अपन घर कोन छै, बाप हमर के छै? कहै छलै बाप ई छै, तऽ हरदम भगा दै छलै, कखनो नहि मानदान करैत रहै छलै। तेहन छलै हमर बेटा, तऽ कानैत कानैत अथी रहै छलै। बता। सही बात कहैया मैडम जी। अखनो हमरा उ दिन याद यऽ, स्कूल में रजिस्ट्रेशन फॉर्म भराइ छलै, बाप के नाम कहलकै क्या है, तो हम बाबू के नाम घंटी लाल बतेलिए। लिखलकै जखन ते फॉर्म पर घंटी लाल, दूसरा दिन जाके ई कटवा देलकै। हम को नहीं चलो हक पुत्र भऽ के या बाप के नाम के कर दिए। तब जाके मामा के नाम देलहुँ हन, बाप के जगह पर मामा के नाम देलहुँ। ओहि दिन बहुत एहसास भेल कि अच्छे तो बाप रहत, आइ मामा के नाम रजिस्ट्रेशन पर हम लिखलहुँ। एतऽ तक कि मैडम, आधार कार्ड पर बाप के जगह पर ना मामा के नाम छै। मामा के नाम कटवा दिहे आ पप्पा के नाम तू दऽ दिहे। हो खिस्सा तऽ दैये देलकौ ने। ठीक छै माय, अब आधार कार्ड सुधार करे अबै ना साइबर कैफ पर जाके, तऽ बाप के नाम अखरे देबै, मामा के नाम कटवा देबै। आज से सब आदमी एक साथ एक घर में रहोगे, कोई अलग नहीं रहेगा। आप वहाँ उस घर पे नहीं जाइएगा, इनके साथ रहेगा, अपने पति के साथ, ठीक है ना? पति के साथ रहेंगे मैडम। हाँ हाँ। ठीक है। और किसी भी तरह का दिक्कत हो तो आप मुझे कॉल कीजिएगा। ठीक है मैडम। हाँ। ए, सुनते हो ना? जितना खर्चा तुम उसको दोगे, उस पत्नी को, उतना ही खर्चा इसको भी दोगे। अगर साड़ी भी लाओगे, कोई भी सामान लाओगे तो दो लाओगे, एक उस पत्नी के लिए, एक इस पत्नी के लिए। वो तो शुक्र करो कि तुम्हें ऐसी लक्ष्मी पत्नी मिली है, वरना तुम आज सात तह के अंदर होते जेल में। हाँ, एक पत्नी को रहते हुए दूसरी शादी करने, पता है ना, कानूनन अपराध है, लेकिन तुमने वो किया। एक पत्नी घर में थी ही, फिर भी तुमने दूसरा शादी किया। हाँ, वो तो शुक्र करो इस बेचारी का जिसने कहा कि नहीं, मेरे पति को छोड़ दीजिए, इसको कुछ मत कीजिए, इसलिए तुम आज यहाँ खड़े हो। तो इतना याद रखना, सही से रहोगे, रखोगे तो बच पाओगे, अगर नहीं तो सात तह के अंदर जाओगे। Are के पांडे, चलो गाड़ी निकालो। मैं देखली केना बुढ़वा मुँह टेढ़ कऽ के भागलै। करिए पुलिसवा के फोन। नहि। करे बजैया थाना पुलिस फेर जे भेलै से भऽ गेलै हरदम थाने के बजेबही अखन गोसायल छै पोल्हाक दिन पप्पा लग कनि मालिश तालिश कऽ दिहें कनि अथी कऽ दिहें तब कनि मारदान करतू तू अखन देख बेटा बाप तऽ आब उएह हेतौ आब तऽ दोसर तऽ हेतौ नहि उएह बाप लग रहैके छौ तऽ पोल्हाक नहि रहबिही कि तू गोस्सेमे आबि जेबही से हमहूँ स्नो पाउडर लगा लै छी नया नया साड़ी एगो नहि छै रंगील वाला से साड़ी पहिन लेबै आ मेहदी कऽ लेबै मौसमाती जिनगी आब किया दियब सोहागिन जिनगी किया नहि हमहूँ जियब हँ ठीक छौ जे करबाक छौ कर लेकिन ओ खुशी जे कहबै हमरा भेल से नहि भेल भीतर से एखन तो मन दुखिया एखन तो मन दुखिया हमरा तऽ बड्ड खुशी ले हमरा सएह मिलल हन से तोरा एनाहिते मन दुखी रहै छौ आँय हमरा तऽ बड्ड खुशी भेल हन हमरा सएह मिलल हन अच्छा आइ सएह साथे रहब पहिन ओढ़िके आइ तैयार हम भऽ जाउ ई की भेल किया हमरा जे है टोकनाइ छोड़ि देलियै अहाँ नहि बाजै छी नहि किछो हम मुँह फुला कऽ जे छै से जखन अबै छी अहाँ उम्हर माहे घुमि जाइ छियै आँय की भेल कह देलियै अहाँके हमरा से हट कराउ हम अहाँके नहि टोकै छी हमरा नहि टोकू एते खिसिएबै ताहिसँ हेतै आँय देख पहिने अबै छलियै हँ तऽ हमरा कहै छलियै जे खा लिअ खाइ लए दै छलियै हँ पानि दै छलियै आ खा कऽ अबै छलियै हँ तऽ कहै छलियै सुति रहू एक रत्ती देह हाथ जाइत दै छी माथा जाइत दै छलहुँ हँ हाथ जाइत दै छलहुँ हँ पएर जाइत दै छलहुँ आङ्गुर सब फोड़ि दै छलहुँ हँ आँय आ आब अहाँके की भऽ गेल हँ हाँ तऽ ई सब पहिले कऽ दैत रहलियै अब नहि आब जाउ ने अपना पहिलकी घरवाली से करबाउ ने अहाँ तऽ कहै छलियै हमर कोइ नहि छै आँय पहिले कहिया छोड़ देलियै आ तब केना अयलक हँ ये आब की करबै की करबै हमहूँ आब मजबूर भऽ गेल छी ने आँय आ ओतना नहि अहाँ तऽ कहलियै बेटो हमर नहि छै तऽ केना आब अहाँके बेटा भऽ गेल ये सएह हमरा नहि समझमे आसमान पर से आबैया टपा गेलै आँय कहू ने आसमान पर से टपा गेलै आँय ये हम अखनो कहै छी ओ हमर बेटा नहि छै बुझलियै ने आ ओ आनके बेटा छै जब ओ आन के बेटा छलै तऽ जांच में केना पता चललै कि वही के बेटा छै आँय सएह तऽ हमरो आश्चर्य लगैया है अहाँके सब हम कहियो नहि गेलियै ओकरा लग कहियो हटू हमर क्रिया नहीं खवा अहाँ तऽ एक नंबर के कुत्ता छी समझली छोड़ू ना आँय? देखियौ अहाँ जे एना करबै तऽ हमर की हेतै देखियौ हटू ना सुनू ने एखनो हम अहीँके प्रेम करै छी ओकरा कोनो हम प्रेम करै छियै अहाँ हमरा प्रेम करै छी ने हम अहाँ सब कोई प्रेम न करै छी पहिले करै छली जाउ एतऽ से। छोड़ू ने आब देखियौ जाउ ने एतऽ से। ओ हम कथी ला एते खिसियाइ जे छी? छोड़ू ने। नहि खिसियाउ ने दूध तोरी भला ने कहलहुँ कि आइ चलू ने बाजार घूमऽ चलै छी हम तैयार भऽ जाउ हमर मुंड न छै बाजार घूमे के जाउ ओकरा जोरे घूमू के बाजार फेर वएह बात गुस्सा ठोकि दिअ अरे जाउ ने अहाँके जे मन हैत लैके से किना देब अरे सबटा प्रेम हम वहीँके दऽ रहल छी हमरा जे लेवे के मन ओ रहत हमरा पसन्द है एको रत्ती पसन्द करै छी ओकरा आँय डिरिया दियौ ने ओहिना डिरियाइत रहतै पुलिस ने कहि देलकै हँ जे साहब की बीबी है हम मानबै तखन ने हम तऽ अहीँके मानबै बीबी आँय अहाँ मानै छी हमरा बीबी लेकिन हम अहाँके आब नहि मानै छी पति जाउ ओतऽ हटू ना ओतऽ से सुनू ने आब तैयार हो जाए एते एते नाराज नहि हो नहि हो चलू ना जाइके रहतै ने हम अपने से चलि जेबै कोनो शौक नहि छै अहाँ जोर हमरा जाइके जाउ ना कहि देली जाउ ना ओतऽ से कते नहि मानबै नहि केना मानब अहाँके पूजा करू हम आँय पूजा कर मानि जाउ जाउ ना कहि देली एक बार तऽ नहि अच्छा सुनल ठीक छै अहाँ शान्त रहू शान्त रहू हम जाइ छी हाँ, जाउ। जाइ छी हम एते तमसाउ नहि नहि तऽ ई मेकअप खराब भऽ जायत ई मेकअप खराब भऽ जायत बाप रे बजर खसुआ टुनकी वाला एहि लग हमरा से प्यार कर प्यार बीस बीस गो बियाह करतो प्यार करतो सबसे सुना तो पापा सुना तो पापा काहे हमको टोकती है हैं तुमको मना किए थे ना आके हमको मत बुलाया करो हमको टोका मत करो हम ककरा टोकेंगे आपको हम नहीं टोकेंगे तो हैं हम घर वाली हैं तो कैसे नाम टोकेंगे तुम हमारी घर वाली नहीं हो समझ गई ना तुमको हम कब का ना त्याग दिए आ तुम हमको कहते हो कि तुम हमारी घर वाली हो वो तो बैठी हुई है हेमा मालिनी वो हमारी घर वाली है की घर वाली तो हम है ना कि नहीं है तुमको तो छोड़ दिए थे ना आए तो ये 12 13 14 साल तक कहाँ बउआ रही थी आए किसके साथ थी 12 साल तक मसमाती जिंदगी हम जिए हैं हैं हमको सुना दीजिए सिंदूर दे दीजिए भरमा क्या बोली सिंदूर दे दीजिए भरमा जब तुम हमारी पत्नी ही नहीं हो, तुमको हम पत्नी मानते ही नहीं हैं, तो तुमको हम सेनुरा कैसे दे? कैसे हम कहाँ जाएंगे तो? तुमको जहाँ जाना है वहाँ जाओ। ये स्वामी जी कहाँ छोड़ के जाए, हम कहाँ रहबे? अचिरे से दिलबा बान्हल रही, बान्हल रही जा, कतौ हम जेबै? तुमको जहाँ जाना है वहाँ जाओ, समझ गई ना? हमारा पिंड छोड़ दे बाबा, जाओ भागो। किया बौआ, ये एको बेर बजबो नहि करै छी आ चलल जा रहल छी? नहि, दोकान से कनि सामान लऽ कऽ जा रहल छलै, ताहि दुआरे नहि टोकलहुँ। यौ आउ ने, बैठ रहब 2 मिनट तऽ चलि जायब। एतऽ रहै छलियै यहाँ सब तऽ पेटके दूगो बातो बतिया लै छलियै जे केना है नहि है। आ ओहि घरारी जे जहिया से अहाँ सब गेलियै तहिया से तऽ भेटो घाट नहि होइ के भौजीके ओते पूछे ला देखे ला जे केना छियै नहि छियै। ओहो घेरारी गेलियै तऽ सुखमे थोड़े छियै, ओतौ तऽ देखै छियै लीले होइत रहै हर हमेशा। किया, आब तऽ ओते थाना पुलिस भेल, कोर्ट कचहरी भेल, तैयो ओते लीला तमाशा लागले है। भौजी, ओ हमर बाप ने, ओ पाप या पाप की बताबू अहाँके भौजी। हमर माय दुरगमनिया साड़ी पहिर के, सिंगार पेटार सब कऽ के आ तैयार भेल जे कि कनि घरवलामे जायब, कनि बैसब, दुख बेजा कनि बतियाब। आ से देखियौ हरामी हमर बाप आँय, एको रत्ती भाव नहि देलकै हमरा मायके आँय, धक्का मारि के निकलि गेलै। ओहि नवके बहुत साथे रहे है घुसियाल घरमे आँय, आ लेकिन हमरा मायके एको रत्ती टोकत चालत नहि, नहि पूछत की भेल। गे माय, गे माय, सब दिन बुढ़िया दुख काटिते रहि गेलै। यौ बौआ यौ, हम सब अपना आँखि से देखने छियै, अहाँके बाबू जे छोड़ि कऽ चलि गेलै अहाँके मायके कोलकाता कमाइ लए, 8 साल 9 साल बुढ़वा ओतहि रहलै। आ अहाँके माय अहाँके बड़ा बड़ा दुख काटि कऽ पोसने यौ। बौआ, अपना मायके नहि छोड़बै यौ। हम अपन माय के छोड़ देबै? अरे, माय के चलते हम बाप के घसका देबै सफल सहित, लेकिन माय के नहि छोड़ सकै छियै। गे माय, गे माय, केहनी बुढ़बा बुढ़ौरा भऽ गेलै आँय, नबकी बोल के लेके तोर ऊपर कोई नहीं है आ बुढ़िया बेचारी के एको रत्ती देखे नहीं चाहे आँय। घर के काम काज हो जतै ना तऽ जेबै एक बेर बुढ़िया तारी कनिका देखबै। हम सब गाँव घर के छियै तऽ हम सब बोल भरोसे नहीं देबै तऽ के देतै? गई सोती, तू मेकअप कर ले, हम बर्तन माइज कर लू हन, काम धाम नहीं करबी? गे करिया की नकफल की भुटिया, हम छे घर के रानी आ तू छे नौकरानी। गई सोती, तू आ ले घर में, तू आ से पहले से गई तो हमर हानि हम बना दीब घर में। दुआरे तऽ साल तोरा पूछे नहीं छौ गे, पूछे नहीं छौ। आ हमरा देखी, हमरा लग में अबै छै अपने से सटे तऽ हम भगा दै छी। तू तो हमरा से के नून तेल पढ़ा के त्याग ली ते हमरा देखो ने चाहिए गे। हैं, इहा सब करै छै तू गे? गे, हम कहो नून तेल पढ़ा के खेबियै? देखी तऽ, जे चीज हमरा में, जे तोरा में हेबे ने, हम तऽ लट लट कऽ के चलै छी, लट लट कऽ के चलै छी। तोरा बुते है तऽ है? हमहूँ तऽ लट लट कऽ के चलबै गे, हमहूँ तऽ लट लट कऽ के चलबै, तोरा से कब छी गे? देखे ला रे गे, तोर दे तऽ महकै छौ, महकै छौ। तोरो देह तऽ महकै छौ पदन पदन जेतै गे। तऽ तोरा दे महकै छौ हगाइन हगाइन सराइन सराइन जेतै। हमरा से लग ने सरकार देबो तोरा हम। तो हमरा सरकार देबे हमरा? 12 साल हम दुख कटलिया हन, तू हमरा से के तू राज कर गे, कसको लगा के मार देलक तोरा, मार देलक। ओ my God, हाँ, ये तो हमारी पत्नी को मार रहा है। हाय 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 हाय, अभी आ गया। आ गया। बाबू हो बाबू, ले आ गए। हमारी पत्नी को ले आ गए, ले आ गए, बेटा रे बेटा, बेटा रे। हमारी पत्नी को लारो। हे मामा रे, आज बाप हमरा माय के ऊपर हाथ उठाया साला, तुम तो हम मार अरे बाप रे आय। बेटा, गनास निकाल दे। ये साल के घर में जात करता नहीं। अरे बुढ़ा पोता, हम छो। कुछ यहाँ हो गया गाय में जात करता मेरी बहू, हाँ, कपड़ा निकालो है, सबको भगाओ, निकालो सबका बैग, जल्दी लाओ। मुन्ना भूल न जाना, दूध के कर्ज के चुकाना। चुकेबो मैं, चुकेबो तोहर दूध के कर्ज हम चुकेबो। एते हम वज्र नहीं भऽ देबै। आय, तोरा ऊपर हाथ उठल सबके हम आइ लहास गिरा देबै, सबके लहास गिरा देबै। हाय, बैग क्यों फेंका मेरा? बैग क्यों फेंका? है तुम्हारे बेटा को इस घर में नहीं रहने देंगे। ये घर मेरा है, हमरे बहू का है। अरे चोरी में जब थाना पुलिस आया था तब बोला कि हम हक हिस्सा देंगे इसको, खेबा खर्चा जोड़ेंगे। हाँ, और जब पुलिस चला गया तब हक हिस्सा मेरा छीन लिया जी। है नहीं देंगे तो नहीं देंगे, कोर्ट से फरछाना है तो फरछा लीजिए। क्या देंगे? नहीं देंगे। रे मनसा, मौगी के लोग तोर ऊपर करे छै रे। करब ले, करब ले, करब ले। ई हमर हेमा माली बो, हमर हेमा माली बो। थू थू, महकौआ नहीं तने। अरे चल चल, अब कोटे से फरछियाल जती। चल चल, एकरा हम देखा बैठा लिया। है जब हम सब नहीं घर भोगबा तो तोरो नहीं भोगे देबा, तोरो सब के घर से बेघर कर देबा। चल ना चल। कुत्ता कमीना कुत्ता है, किसका जन्मा हुआ है? हमको बाप का नाम दे रहा है मेरे जमीन पर। कम ऑन डार्लिंग, काहे ऐसे कर रहे हैं? आप बीमार पड़ जाएंगे तो हम कहाँ जाएंगे? अरे डार्लिंग, हम तो बहुत मूड में आंगन में आ रहे थे, लेकिन सारा मूड ही किरकिरा कर दिया। बात करते हैं, चलिए फिर से चले चलिए। चलो। अदरा में गदरा मचाई देंगे ना, अरे अदरा में गदरा। गे माय गे माय, ई तऽ चूना लाल बौआ है रघुवासपुर वाली काकी। आ ई सब एतऽ पर की करै छै, पूछै छी। कहली चूना लाल बौआ, यौ अहाँ सब पता कते नीक घर दुआर छल, आँय करै धरै छली, सबके रहै छलियै ओतऽ पर इकट्ठे, तऽ की भेल से एतऽ चलि एलियै? कोन घर दुआर के बात करै छी भौजी? कोन घर दुआर? ओहि घर दुआर के जे घर से दुनू माय बेटा के घर से बेघर कऽ देलक, ओहि घर के बात करै छी? आँय, एहन दशा तऽ सात घर दुश्मनों के साथ नहीं होबाक चाही। तेहन हमरा दुनू माय बेटा के दशा कर रहल यऽ। या की ओ भेल? बुढ़बा बुढ़ौरा बाप हमार कुत्ता कमीना, आँय, आ ये दुरागमनी साड़ी पहिर के हमर माय तैयार तैयार भऽ कऽ सोचलकै बेचारी घरवला लग बैठ के दूगो बात बतियाब, आ से कुत्ता कमीना आँय, हमरा माय के तेहन दशा केलक। देखिए तऽ फेर बेचारी मौसमात के जिंदगी जिए लगले, जेनाहिते 12 साल से जियते एलै हन तेनाहिते हैया। फेर अब जे कि हमरा माय के मुँह पर मुस्कान आबैया कि फेर ई कुत्ता कमीना हमरा माय के कना दैया। गे माय आइ, गे माय, एना बुढ़बा करै के छै। मिर्गी तिर्गी आबे से एना करै छै? आँय पुलिस दरोगा आयल है तऽ कहलकै रखबै घरवाली के बेटा के हक हिस्सा देबै सब कुछ। आँय आ आब केना बुढ़बा ओना करै छै? आँय ई बुढ़बा के तऽ चाल चलन नहि वाला ठीक भेलै। आँय एगो बाप के रखतै, एगो के हिलो बिलो कऽ देतै। आँय ई बुढ़बा बड़ा बदमाश है, शैतान है, एक नंबर के बजर खसुआ। आइयो बौआ, तऽ या तऽ पुलिसो दरोगा मंगेलियै, तऽ सब कुछ करबो केलियै, आँय आ तैयो ई बुढ़बा नहि माने, तऽ आब की करबै? आब की करबै भौजी? एगो कहावत में छै, जब घी सीधी उंगली से ना निकले तो उंगली के थोड़ा टेढ़ा कऽ लैके चाही, अपने आप फटाक से निकल जाए। आब तऽ उएह हेतै, नहीं रहते बाँस नहीं बजते बाँसुरी। लक्ष्मीनिया, अरे हमारी लक्ष्मीनिया, हमारी गुलाबो, क्या कर रही हो? आम कटे छै वहीं लगी, खा लो। अरे हम अभी आम नहीं खाएंगे, समझ गई ना? हमको बहुत तेज पैखाना लगा हुआ है। ऐसा करो, हाँ तुम डब्बा में पानी ले आओ, हम जाते हैं पैखाना करेंगे, वहाँ से आएंगे, हाथ पैर धोएंगे, उसके बाद खाएंगे, समझ गई ना? एना केना अहाँ आम नहि खेबै? आम खा के कतौ जाबै? अरे हमारी बात समझी करो। हाँ हमको बहुत तेज लगा हुआ है। हाँ बात समझो ना, थोड़ा पानी ले आओ। अरे पानी आम ले। दै छी, पानी खा तऽ लो। अरे अभी नहीं खाने का समय है। अगर हम यहाँ खाएंगे तो हमको हो सकता है कि कपड़ा में ही हो जाए लैट्रिन। अरे जाओ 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 जाओ, पानी ले आओ, पानी ले आओ। ठीक छै, आन दै पानी छी। ले आओ, जल्दी ले आओ। अरे खाउ पहिले। अरे नहीं खाना है, पानी लेके आओ ना। देखो कभी एकरा खाय पिए ला कोई सामान दै छै, कभी एकरा में जान लग जाइ छै। ले आए। लिअ, जाउ। हम गए आए कौन? ठीक छै, जाउ जाउ, लेकिन जल्दी आउ। अब मन हल्का लग रहा है। सार बाप, तू हमरा हक हिस्सा नहि देबे, हक हिस्सा नहि देबे, तोरा आइ जान से मारि देबो हम। जहिना हमरा माय बेटा के दुनू के कान लेला जिंदगी भरि, तहिना आइ तोरा हम जान से मारि देबो। ये आइ जान से मारि देबो, जान से मारि देबो एकरा। जनैते हमरा दुनू माय बेटा के, माय बेटा के तरपेलक हन, जिंदगी भरि कनेलक हन, तऽ नहि तऽ आइ छोड़बै नहि। ये बाप रे बाप, जुलुम भ गेलै my गे my. ई चुना लालवा कोर फुटा मारि देलकै बुढ़बा के, गे दैया गे दैया। अखन गेलै मोर मैदान करेला, लेकिन अखन तक ले नहीं आले, नहीं जाने कत रह गेलै नहीं रह गेलै। अजे कत रही जाता ये बुढ़ाबा गे, गे ई चुना लालवा मारिए देलकै बुढ़ाबा के गे गे दैया के दैया गे my गे my. ऐसे हम नन्ने बन्ने बौएलियै तैसे भी हमर शौकीना बौएतै हैं? ई के बुझि रहल छै? भरि जिंदगी ओइसे बौएतै उ हैं, जे नहि देबै तऽ हमरा सुख नहि भेल, तऽ आब एकरो आब कहाँ सुख हेतै? हमर बेटा दूध के कर्ज चुकेलकै हन हैं, जेनाहिते ओकरा मारि देलकै, एगो मटोरे मे नहि फसलै, बदला तऽ लऽ लेलकै हमर बेटा है बाप से। आपका सोच सरासर गलत है। अगर जैसा सामने वाला है वैसा ही हम भी हो जाते हैं तो हम में और उसमें क्या फर्क रह जाएगा? वैसा ही आपका बेटा ने किया है। क्या गलती किया है? अरे गलती नहीं किया, जैसे तुम्हारा बाप था वैसे तुम भी बन गए तो तुम भी तो अपराधी हुए। वो बाप नहीं पाप है मैडम। अरे आप तो देखबे किए, थाना में रिपोर्टो लिखवाए, एफआईआर दर्ज करवाए, सोचे कि हमारा बाप सुधर जाएगा, लेकिन नहीं सुधरा। हमको हमारे माई को दोनों का कितना दुख तकलीफ दिया, हाँ? घर से बेघर कर दिया, तो क्या करेंगे? हक हिस्सा नहीं देगा तो हम क्या करेंगे मैडम? आप ही बताइए ना। चुप कहाँ रहो, पे गलत चुप है? रहो तुम, बिल्कुल चुप। हाँ? मैडम अगर हक हिस्सा नहीं देगा, कुछ नहीं देगा, इसका मतलब क्या उसको जान से मार डालोगे? ये सही हुआ? अरे जैसा भी था वो तुम्हारा बाप था, और बेटा कभी बाप से बड़ा नहीं हो सकता, चाहे कितना भी बड़ा क्यों ना हो जाए बेटा, लेकिन बाप से कभी बड़ा नहीं होता। लेकिन तुमने उस पिता को मारा है, वो भी जान से। काहे ना अपराधी मारेंगे है भाई? तू अपराधी। हाँ हाँ, हम अपराधी हैं मैडम। हाँ तो तुम्हारे जैसे अपराधी को ना कानून कभी माफ नहीं करता है, मैडम उसको सजा मिलती ही मिलती है। कोई बात नहीं मैडम। यार पकड़े छी मैडम, छोड़ देली मैडम। हमरा बेटा के एके गो बेटा ये गलती नहीं केलके, ई सही जगह पर ना गेलके, कहियो बिस्कुटो सब किछु नहीं देलके। देखिए अम्मा, क्या गलत है और क्या सही वो आप मुझे मत सिखाइए, ठीक है ना? हम कानून अच्छे तरीके से जानते हैं, ये तो- इसलिए कानून के दायरे में रह के हम हर वो काम करेंगे। मैडम, आप मत सिखाइए हमें। मैडम आप ही बताइए था। चुप रहो तुम। 12 साल से आज तक मेरा मैं के आंख में खाली आंसू देख रहे हैं, कभी नहीं मुंह पर मुस्कुराहट देखे हैं, कभी नहीं देखे हैं 12 साल से। तुमने अपने पिता को कत्ल कर दिया तो क्या तुम्हारी माँ आज से अब खुश रहेगी? ये पूरा जीवन हंसती रहेगी? अरे और इसका जिंदगी नर्क हो गया, और तुमने नर्क किया है, तुमने ऐसा तुमको नहीं करना चाहिए था। मैडम छोड़ अब तो दी। तुम्हारा पूरा जीवन बेटा जेल में बीतेगा। ए मैडम छोड़ चलो। दी, हम कतौ रहबै नहीं ना छोड़ और तो सकते अथी हैं। भऽ जेबै हम। खूनी है एक, ये खूनी है, इसको नहीं छोड़ सकते हैं। जब अपने बाप को खून कर सकता है तो किसी को भी कुछ भी कर सकता है। हवलदार लेकर चलो। चलो हट। तू बेचारे ए, चलो। तू जा जा तो हम कसालो दे दे के। देख लिए सब्सक्राइबर बाबू, आप लोग देख लिए इस वीडियो में कैसा कैसा घटना हुआ, लेकिन ऐसा नहीं होना चाहिए था। अगर कोई भी इंसान कोई गलती करता है तो उसका समाधान होता है, उस समस्या का समाधान होता है, लेकिन ये नहीं कि उसको जान से ही मार दिया जाए। जान से मार देने से क्या होता है? और जहाँ तक की बात उलझ जाती है, इसलिए कहते हैं जैसा इस वीडियो में इसने किया है वैसे गलती आप लोग कभी मत कीजिएगा, कभी मत कीजिएगा।